हम अहाँसँ बाजब, की अहाँ कहियो भण्डारीपनक ऊपर विचार कयलहुँ हेँ? की कहियो अहाँक मोन एहन भेल कि हम अपन भण्डारीपनक ऊपर विचार करी आ एहि बातक सीखी कि भण्डारीपन वस्तुतः होइत की अछि आ भण्डारीपनक आवश्यकता हमर जिनगीमे किएक पड़ैत अछि? एहि सभटा बातक ऊपर मनन कयनाइ बड्ड जरूरी भऽ जाइछ। जहन संत पौलुस एहि बातक सिखाबैत छथिन, जहन पतरस एहि बातक अपन पत्रीक माध्यमसँ सिखाबैत छथि, जहन अहाँ पतरसके पत्रीक पढ़बैक, पहिल पतरसके पत्री तकर 4 अध्याय 7 पदसँ लऽ कऽ 11 पदमे एहि बातक हमरा लोकनि सिखैत छी। हमरा सब गोटेके एकटा नीक भण्डारी होयबाके आवश्यकता थिक। मान लियौ अहाँ कतहुसँ कमा कऽ 100 टाका आनलहुँ हेँ आ ओहि 100 टाकाके मान लियौ घरमे लऽ कऽ एलियै आ घरमे की की जरूरत अछि तकरा अनुसार ओहि 100 टाकामे अहाँ काज करबाक अइ। मान लियौ जहन अहाँके लगमे भण्डारीपनके गुण नहि हैत तहन अहाँ ओहि 100 टाकाके सदुपयोग नहि कऽ सकलहुँ हेँ। हम तऽ कहब कि जँ हजारो टाका रहत आ जँ भण्डारीपनक गुण अहाँके लगमे नहि रहत तहन अहाँ अपन टाकाके सदुपयोग नहि कऽ सकलहुँ हेँ। टके छोड़ि दियौ, कोनो बातक सदुपयोग नहि कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वरके पवित्र वचन, परमेश्वरके जीवित वचन जे अहाँ वा हम सीख रहल छी, एहि पवित्र वचनमे एहि बातके शिक्षा देवल गेल अछि कि हर मनुखमे भण्डारीपनके गुण जरूर रहबाक चाही। पतरस एहि बातक लऽ कऽ बड चिन्तित छथि। हुनका बड चिन्ता रहैत रहनि कि हमर लोक की भण्डारीपनक विषयमे जानैत छथि? की हुनका एहि बातक ज्ञान छनि कि भण्डारीपन की होइत अछि? हम अहाँसँ बाजब कि सब केओक लगमे परिवार छनि, सब केओ परिवार चला रहल छथि। एक गोटे खाली घरक मुखिया एहि काजक नहि कऽ सकैत छथि। अहाँ जहन जब तक परिवारक समस्त सदस्यके बातक लेल तैयार नहि कऽ देबनि, अहाँके असगरेके ज्ञानसँ अहाँ कहियो सफल नहि भऽ सकलहुँ हेँ, अपन मुखियापनमे कहियो सफल नहि होयब। इएह थिक भण्डारीपनके विशेषता आ इएह थिक भण्डारीपनक भेद। पतरस एहि बातके पकड़ि कऽ राखने छथि, किएक तऽ हुनक एकेटा इच्छा रहनि कि जतेक मसीही परिवार छथि, अर्थात जतेक ईश्वरीय परिवार छथि, ओहि सबटा परिवारमे भण्डारीपन रहैक, जाहिसँ ओहि परिवारमे कोनो बातक घटी नहि रहैक। मान लियौ कि अहाँके पेटमे अनाज नहि रहत तऽ की अहाँ भजन गाबि सकलहुँ हेँ? हम तऽ कहब कि नहि। अहूँ शायद नहिए कहब, किएक तऽ अहाँके शरीर अर्थात अहाँके देह, अहाँके देहीके अङ्ग, अहाँके मोन, अहाँके पेटमे अन्न, ई सबटा चीज जँ नहि रहत तऽ अहाँ बुते भक्ति नहि कयल पार लगत, अर्थात अहाँ भक्ति नहि करबै। ताहि दुआरे भण्डारीपन बहुत बहुत आवश्यक थिक। बिनु भण्डारीपनके अहाँ एहि बातक किनको लग नहि पहुँचा सकलहुँ हेँ। प्रभु चाहैत छथि कि एहि बातक अहाँ सिखियौक, एहि बातक अहाँ बुझियौक। पहिने अहीं बुझियौ आ तकरा बाद अपन परिवारक आन सदस्यके बुझाबैके कोशिश करियौ। एहि दुआरे परमेश्वरक पवित्र वचन परिवारमे शान्ति, परिवारमे आराम, परिवारमे मेल मिलाप, परिवारमे प्रेम आनैके कोशिश करैत छथि। जँ अहाँके जिनगीमे भण्डारीपन नहि रहत तऽ परिवारमे मेल मिलाप सेहो नहि रहत। मेल मिलाप बड़ जरूरी अछि। जहन हम धन्य वचनके अध्ययन करैत छी तऽ ओतऽ लिखल गेल अइ कि ओ सब धन्य छथि जे मेल कराबैत छथि, ओ सब धन्य छथि जे परमेश्वरके प्रेमके सिखाबैत छथि, ओ सब धन्य छथि जे एक दोसरा गोटेके चिन्ता करैत छथि। इएह तऽ थिक भण्डारीपनक भेद। एहि भेदक जहने अहाँ बुझि गेलहुँ, अहाँ बुझि जाउ कि अहाँ परमेश्वरक लगमे पहुँच गेल छी आ भण्डारीपनक शिक्षामे अहाँ निपुण भऽ रहल छी। प्रभु अहाँ सबके बहुतायतके आशीष दिक।